धरबो नहि करही पूरा है। उठबै के लुरि हा हाय ला नया। तोरा बड्ड लुरि हौ, मारबो पत्ता से मुँह फुला देबो। जल्दी उठाबे। तऽ बजैया। चोट लगतै कनिका निमन तऽ उठाबऽ ने। ओतबे टाके कैला छै जे मुँह लग चलि जाइ हो। ले जा। उठाबऽ ने। अपना बिरवा बान्हि लेने। हे हमरा नीको ने लागैया दिल्ली आसाम चलै चलै रौनीता अपन मिथिला धाम चलै चलै रौनीता। नमहर कोदारि लऽ कऽ मारबो पसाठर मुँह फुला ए, कऽ अथी कहि दै भऽ छियौ। गेलै धर। काम करय आयल छै कि कथी करय आयल छै से कह। काम करै तोरा छै। ढौआ दौहे दैहो कि नहि दैहो? दै। दैहे तब एना करै छी? नहि करबै आब। चलबा हो तब? चलबै के गप नहि कर, तोरा चला देबऽ। चलो ले ना, चलो ना, चलो चलो। चलबै छी तऽ लाबे ना। हम ही ढोबी, हम ही ढोब। चल चल लगा, चलो ना तऽ कर। चलबै छी ने। भोरे के लुरि अयला ने, भोरे लाबैत रहै छलऽ। तोरे बड़ लूर तऽ देखै छियौ ने, जान से बड़का तऽ छीटा छै लऽ लेने। या, कर नहीं ना। दै छियै। अरे अरे खरा। दिया। अरे तू जब कोदारि चलबै छै तोहर बॉडी बड़ व्यंग जकाँ कूदै हो राव। तऽ तू करा तोरा कथी होय? गे दैया, गे दैया, कते धऽ देलक तऽ हम हेग हेग भरबै। एते लेबै हे, लेबै हम। उठा गे दिया गई, उठा ना। अया ले। देखी तऽ गे। नहीं अब। याब। जल्दी आबिया, आबे ना। ले धर, उठा। मजा लागे है। हाँ, बड़ मजा अबै। ए, बड़ मजा आबे। तोरा नहि अबियौ मजा? हमरो आबै है। हँ, कह न तऽ जूतो लाबि दै छियै। हम जूता नहीं लेबै। अया ला। अरे बारी खाएला। हाँ। गदे गे, उठा तऽ, उठा भाई, उठा तऽ, उठा उठा न। अया ले। अरे बारी खाएला हो। जल्दी आबे। पेट झारी धेला तोर आरी बारी छाह हो भैया, पेट झारी धेलक तोर। उठा न, उठा न। आ घर कोना जायबै हो भैया, ढाना ढाना अबैया मोर लडुआ। आय। मटकुल ततबे काट के काट होइ छै। ई ओते पूरा धेलियै ये, ई छड़ा के नमहर कोदारि लऽ कऽ नहि आयल। देखऽ ने रे, उठा कऽ रखने रह। एके जगह सब ढेरिया ढेरिया रखै छी। ओना छिटबै, बादमे हाथ लऽ लऽ कऽ पसारि ओ देबै। हँ, ओहो तब बात। तमबै। देखऽ ने, ओहो पूरा बात। पूरा खेत पाती जते होइ सब चीज देखऽ, देखऽ ई गोबर। अरे ओहो कोन पर दिहे उम्हर? हँ, कोनो पर देबै, ओहू साइड देबै, ओहू साइड देबै। जल्दी आबे। रे ई तऽ छोरा खेलो करे मने छौ। ई काम कर रही है कि कहि देबो तऽ बुझिए। तऽ कौन कथी करतै? मालिक। आँय। सुनू ने। की कह ने। कहलियै जे बैठ ना, बैठ ना, बैठ ना खेतमे। हौ, कतऽ बैठबै? कहलियै हँ कथी, बैठ ना एहिठाम जे खेत हइ कोनो थोड़बे कथी हइ। रे कहे ना तू चुम चुम करै छी। ई छौड़ा बड्ड लुच लुच करै हइ मालिक, बड्ड लुच लुच करै हइ। ओहिसँ निमन दोसर के लेने रहिता तऽ कामो होइ। आब की करबै ले? काम तऽ होइ है। जन बोन भेटे है आइ आ सुन न, खैनी बीड़ी के लागे कनि मनि ढौआ दऽ दितै। अच्छा हाँ, भऽ गेलै। पानि पानि ले ना। मालिक। आँय। एकर बाबू कहले खैनी बीड़ी नहीं पिए ले आ नहीं खाए ले। हे रौ, बापू एने कहै छै। हाँ। ओहिना कहे काम करै कि ना। कहि देबा तोरा बाबू के। देखै छह? हमरा कहने छलै खाइ देखिए तऽ कहिए। हे, बड्ड बजै जा तू, चुप ना। मालिक, पानि पिए। कनिका पी लै छी। हाँ, ले ले तऽ पी ना तऽ की भेलै? कोनो मालिक, बहुते पैसा है। हाँ रौ, बहुते छै तऽ तू फेर कनि हमरो बहुते है तऽ कैला सब तोरा तोरे बाप से के नहि कहि देबा। आय तोरा बाप के नहि कहि देबा हमर बाबुए कहने छलै मालिक से मांगि लै लए हँ तऽ ओकर बोइने दऽ दे ले 50 रुपया तू लऽ ले आ ले 10 रुपया तू ले। गधा के मालिक होय तऽ यहाँ सन के दोसर आदमी के 10 खेत में रुपया जाइ लऽ के छी। हम कथी करबै? भाई गधा दे, तोरा हम कथी दियो दे? ओकरा 50 रुपया देलियै, हम आप 10 रुपया। तू तऽ बड़का लोग हरी, तू छोट छी तऽ छोटे सन पाइ लेबही ने। ले तू 50 उतरा रुपया। हेलो। चढ़ी बड करी है आ काम में। आ देखी, ओकरो 50 रुपया देलियो, हम लिखबो से कहि दै छी। हे मालिक, हे 10 रुपया दू, हम नहि लेबै, हमरा सिगरेट बीड़ी ला कहलियै। ए, अच्छा ले ले ले। दू टाका नहि लिखू। हमर हम नहि बुझै छै, हमर जे कनिया छै ने, हमर छौड़ा के कनिया। बाबू। पाइ नुका ने रू। ई कथी है? कथी कर रहल छी अहाँ सब आय? या यकीन के काम धंधा पड़ल है आ तऽ मटर गस्ती चलै है आय। देखियौ मालकिनी, अब सबटा धैबे के लिए गुआ आ मालिक के लिए तऽ कनिका काल बैठ के बतिया ले। देखी देखी, बुढ़वा फेनो पैसा देलकै। भोरो में पैसा देने छलै। कहाँ खाली पैसा देलकै? देबै आ काम नहीं करतै, खाली पैसा लुटाउ। हम नहि लुटाउ। देलियै, नहि देलियै कनिया उ सबके। नहीं देलियै कहाँ दुनी तऽ। लोक के जलखै सब छै, तलखै सब चीज अबै है आ हम सब जे छै अपने घर से खा के अबै दिन में छी। दू दू बाजी पैसा तऽ बुढ़वा दऽ दियौ सीढ़िया बिग अथी करिए बीड़िया सिगरेट के लागी तऽ कथी चाही तोरा तऽ सबके? जाय दै है तै ने दुनिया ठमन नहि जाइ छियै, बुढ़बे लगमे अबै छियै तऽ दौड़ काम कऽ। हेबाक चाही, देखी तऽ काम नहि भेलै, कम दूर में 2 कट्ठा 4 कट्ठा में फेंक देलियै। कनिया नहि बुझै छै एना। अहाँ नहि बुझै छियै। ले चारि भेलै ई कट्ठा में कोनो फेंकने बात? छियै। आब अरे काम करे वाला के ओना नहि करही दै छै। हाँ, काम करे वाला के पूजा करे के चाही। घर बैसा दू ना, सुता दू ना घरे आय। मालकिनी, रेस्ट अहाँ बड़ करतै, आराम बजै छी। करतै। आँय? ए, चुप, जरना मौगिया फड़ा कहिका। के देखै छह? मौगी ये चुप हवा। भऽ देखै ओना छह, कहू बात पड़तै करै है। काम करे वाला लोक। हम छोड़ि कऽ चलि जाइत रहब तऽ काज पड़ले रहि। हे जो काम ना ककरा धमकी दै छै, काज पर तोर सुनै तोर छह? पैसा आउ ना तऽ तोरा सन सन कते काम करे वाला चलि अतै। तऽ आनि ने लिअ दोसर के। आनि लेबै की? हैं? तू जे मालिक काल कते दिना मंडरा रहल जारनि छै। फाड़ि देलियै, कय गो रुपैआ अहाँ देलियै कहू तऽ? से तऽ नहि देने देखू छी। बाबू, देखू, कई गो रुपया देलियै से कहै आँय? ले ना, ले ना, एते तऽ बड़ दिन हो से तऽ ले। पैसा देली लौ। ले, ई अपने से काम कर। हे, ले। पैसा के आन के देब? 50 रुपया बुढ़वा देलक, बुढ़वा दू के दिन कह। से पैसा जे अहाँ सब लै छियै, काम नहि पूरा ढंग से केने तऽ छी से। तोही कर ना काम, कहू ना पुतहुए के करतै। मालिक, जाइ छियै। हे लडुआ रे। हाय, हमरा ओने हे यार, सुन ना रे। हमरा ठेसी ने कियो दिया काम के। ठेसी वाला यार, कही। बैठ ना। काम मन से दिल खोल के काम कर जा, दिल खोल के बुढ़वा दे। कर दे ना, दिल खोल दे, काट ले, दिल खोल दे, कर रे। काम। सुन ना, ओहने बजै छै, बजऽ ने। काम चोरी मौगिया सब कथी कथी बजै काम है ओहिना चोरी। तऽ काम हरमाद होइ है कि नहि होइ है? अखनी 2 मिनट बैसती है आ जाके काम करती। ई कहाँ से ने कहाँ से चलि। यार, बैठ ना, महिला सबके बात में तू परिचय ले, बैठ। से तऽ अपने तऽ महिला अपने हम के तऽ लाज महिला नहि है, होइ। महिला या- छिछापन जे है अपने के। मालिक, आँय? हमर बाबू कहने छलै खेत में का पिरार कनी तोड़ के दै ले। हाँ, तोड़ तोड़ लिए। हाँ, धनी लुटा दू, लुटा दू सब किछु। हे ओ तऽ बस हमर खेत में जे पिरार के छुली तऽ हाथ काटि मालिक, देलक। कहै नहि है। रे। जे मतलब घर वाला के घर ने भतरोइया वाली के घर। कथी? जकर पूरा संपत्ति है से शांत भऽ के बैठल है। उ तऽ शांत छथिन, उ सोच आदमी छथिन। तोरे सन सन आदमी हुनका ठकि लेल छथिन। ठकऽ के नाम नहीं लिया। जहिया से यहाँ एलियै तहिया से ई आदमी कामदार हुनका घर में जाय में ए तेरी अथी का करै कते है, हल्ला बुझली कि ना? करै है। करै है हैं? तऽ सोझ दिल वाला आदमी छथिन, तै पर एते दिना से सब गोटा हुनका आगा पाछा करै ताहि पर अपने सब हुनका लूटि लै लै छी ना। हाँ, लूट लै हे छियै। तेरी कते मुँह बार पोछ बार पोछ बात कऽ बोलै बजैया छै। बिख सन सन बात। बिख सन सन मुँह बिख जेना काम कनिका चोरी कनिका करै हमरा छै। तोड़ि दियौ। ए, ए, जाय दियौ ने। ए, ओकरा जा ना देखलहुँ कनिया। मालिक, ई निमन बात नहीं होती। काम करबै हम या लेबै ककरा में, दाबी ककरा में होतै? मालिक, हाथ उठबै है। नहि छोड़ दे दे तेरी के बाते नहि बुझै छी, चल छोड़ दे ना। अहाँके के कहलक? मालकिनी, जाउ ने यहाँ घर। सबके अपने बिगाड़ने छी, सब कामदार के काम चोरी करे वाला रखने छियै। हे भगवान। सबके बिगाड़ देने है। दऽ दे। छौड़ा सब, छौड़ा सब काम करते है ता। दोसर के खेत में देखे छियै, कामदार सब दिन भर काम करे है, मालिक सब ओकरा केना केना रखने है आ अपने के तो लोभ मालिक, रहे तेना बात करै सबटा छियै। बात बर्दाश्त। हमरा हमरा सामने में जे कोई एना बात करे है तऽ हमरा सिरिंग तेज भऽ जाइ। तऽ कथी आ करबै? सिरिंग जे तेज भेलै तऽ हम इहो ने पूछै बुझै छियै जे हमर के होय नहि होय। बाप के तऽ छोड़बे ने करै छियै। अरे, कोन गली के कुत्ता किया है? छोड़बै बाप के? नहि वही गाछी पर चल, चल ठेल दिअ। हे रे, काम करते गाछ तोड़ देते। जो ना, जो ना, जो। चल ना, ले वही चल। रुक, ठेल कऽ तुरंते। बाबूजी, अपने के कते समझाओ हम आय, कते समझाओ। अब कनिया बाते नहि बुझै छ। जान समझा रहे नहीं, बेसी बेल राखू ना बाबूजी। अरे, ओहने अखन काम करे वाला नहि मिलै छै। घोरन के पैसा छता लऽ है लेथिन। यहने आ काम आधे में छोड़ के चलि जेतै। तेहन नहि है बात लडुआ नहि अहाँ बुझै छियै, तेहन एहन नहि है। मौगिया सब काम चोरी करैत रहै की? आ देख रे, पेट कहै छै नहि बोला ने एते टटा घोरन के छता छलै तऽ नहि गेल। भने काटि लै छै तऽ नीक। बुआ और छलै। देखू मालकिन काम करबऽ के है तऽ यहाँ खेत हँ तऽ पथार जाउ, नहीं काम आउ। करू, जाउ। अहाँ खेत पथार नहीं आउ। कैला? हम तोरा खरीदुआ कहाँ न कर छी। आँय? हम खरीदुआ न कर छी, काम कर तऽ कर हैं आइ छी काल्हि नहि छी। हाँ, काल्हि खोजब तऽ रहब नहि खोजब नहि रहब। नहि रह, आँय? हमरा कोन मतलब है? यो अहाँ तोरा सब पुतहुआ से के बोली से पूरा गौवा छलै कहै जे केहन पिंगला के पुतोहु भऽ गेलै हैं। सही बात कहबै तऽ उहे तऽ है ना। सही बात कहबै तऽ दिल पर चोट लगतै, गलत बात कहबै तऽ बड़ नीक पिघला के बहू बड़ नीक। हँ, देखियौ सही बात अहाँ कहै छियै, उचित विचित बात उचित वक्ता बनै छियै। सबटा बात हमरा बर्दाश्त है, एकर बात नहीं है बर्दाश्त। कथी बर्दाश्त नहीं? ए, कथी मौगिया बात छी, मौगिया बन के मौगिया रहू। कहब अहाँके कथी कह गेलियै? कुरखुट में जाके हग गेलियै अहाँ? देखू, देखू, आँय? बाबू, देखू, कखनी बर्दाश्त देखू। करै छी अहाँके? हँ, के ससुर के बर्दाश्त देखा करै के यहाँ जैसे चर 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 ही जकाँ बजने छी। अरे बौआ झगड़ा नहीं कथी कर। मुसहर के बाजू, वास्ते? कहि देली कथी मुसहर मुसहर के बाजू। बर्धन होता अपने काम कर गन। अरे बौआ, अपने काम कर गन। हैं? नहीं करै चल। अरे, देखला देखला छोड़, हाथ बौआ। उठते अखिनते हम छोड़ कथी ना, बात करबी? बुझ ना, कथी छोड़ ना, करबी? की लगबी? कथी करते ये? कथी करबी? अहाँ ओना बात केला बजै छियै? कले नहीं बजबै हम तऽ? इज्जत से बात आँय? करै छियै, अहाँ काम बेइज्जती से चोर बात करै कही छियै। का, मौगिया बेइज्जती काम यऽ। चोर। हाँ गे मन सरबी। हे रे, हाँ गे, अरे मौगी मेहर में कदिल तू सब आना बैठ हम आ मौगी मेहर धर खाने लुत्ती जकाँ करतै तऽ ओकरा छोड़ि कनिया दारे तू है घर। हम कले जाउ। यानी तऽ लेना करके तू ही रखने छी। तू ही रह तू ही धर। हम हाँ, हमर रहबै। पैसा दऽ दे, हमर पैसा दऽ दे, लाब अब दह पैसा। पैसा ले। पैसा कथी के काम के पैसा, काम के पैसा पैसा ले ली तऽ ले ली तऽ। दे दे अगर लेना लेना 50 रुपया धर ना, लेना लाब पैसा लाब लाब पैसा लाब नहीं है पैसा। काका पैसा लाब से कहि दै छियै। हम हमरा आदमी नहि के भला ओ सब ने। पसंद हवे। हमरा हाँ काम अभी असगर करते सबटा का तू ही करिहा। हाँ, उ एकरे करत। चल हम नहीं हर काम करै छी। ए, जब बर ए, न खुला से बर के देखा देखा था देखा था देखा देखा सन के हमरा घर जेना जब मौगी कर दे मार के कोदार से कपारे कथी कहले कथी कहले अभी भोग के देबै पेट ले, में। ले। ओ हमरा तोरा सनकी लागल है हमर ओकरो दह 2 दिन के भऽ गेल हुआ। आ हमर रुक रह ना ओकरो रे दह। तेरी के। क्या मार करिया के तों। ले 2 दिन के तोरे करिया भऽ गेल तों। जो। अखन तऽ टुनकी वाला अखन तऽ कोदारे खसलौ मन तऽ ईंटा लऽ कऽ फोड़ि दी। जो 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 झगड़ा कर जो यहाँ असगर काट के जो। काम कर हे हाथ सम्हार के हाथ हम तोड़ के ए, मुँह में मुँह धऽ देब हम। सम्हार के मुँह हाथ में हे रे जो ना कहलियो भऽ गेल हुआ जो ना। काम धंधा में टांगर वाला अबैया छोड़ दे छोड़ छोड़ दे छोड़ दे। रे जो चारू ए जो ना रे जो अब ओकर बाप बाप के करते का कराब जो चल हमर ठंडा भेला ने भाई गेल काम करे वाला तू ही आबि के खोज करिहे। लेब हम खोज हाँ लेब। खोजा कर तू ही कर तो यहन तो ही करबा काम आप। माथा पर चढ़े है मलकाइना मालिक के।